देखियौ आब बनि गेल, लाल जेना भऽ गेल, तऽ एकरा आब हम उतारै छी। खूब लालो नहि करबै, नहि छै एहन लाल कऽ देबै जेकि अहाँके मानि लिअ कड़ा कड़ा लागत, देखलोसँ बुझायत जेकि बनि गेल छै। आब आइ जाइ छी हम टमाटरके चटपटा चटनी बनबऽ लए। आब देखियौ, एकरा हम आब एकरा गैसपर चढ़ाकऽ एकरा हम पकबै छी। तऽ एहिमे की छै, अहाँ कच्चो टमाटर पका सकै छी, लालो पका सकै छी, दुनूके अहाँ चटनी बना सकै छी। तऽ आब ई टमाटर हम पकबै छियै। आब एहिके आगाँ हम अहाँके देखायब, पकलाके बाद हम की करबै से हम अहाँके देखायब आगाँ। एहिमे देखियौ, लहसुन छै, मिरचाइ छै, आ ओहिमे अहाँके धनिया पत्ता छै, मिरचाइ छै, लहसुन छै, टमाटर छै। आब हम एहिमे नून देबै। आब देखियौ, टमाटरके हम पका देलियै। एकरा पूरा छिलका हटा दै छियै। आ आब एकरा हम छिलका पूरा हटि गेलै। आब एकरा हम अहाँके पानिसँ धो दै छियै। आब धनिया पत्ता दै छियै। मिरचाइ दऽ दै छियै। लहसुन देलियै। ओकरा थुड़ि दै छियै धनिया पत्ताके। आब टमाटर दै छियै। हँ, जेना सिलौटपर जे पीसब तऽ अहाँके पीसऽ कालमे पानि नहि देबै, किएक पीसल नहि हैत तखन। एकरा अहिना पीस देबै। आ नून धऽ देलियै ओहिमे। आब एहिके बाद तेल देबै। पिसलाके बाद तेल देबै ओहिमे। आब की छै, चटनी बनि कऽ अहाँके तैयार भऽ गेलै। आब एकरा एहि चटनीमे हम अहाँके तेल दै छियै। तेल एहिमे दऽ कऽ ओहिके बाद मिला देबै। आ एहिमे अहाँके की छै से, जेनाकि चटनी अहाँ बनेलियै ने, तऽ सिलौटपर सँ निकालि लेलियै, तऽ ओहिके मानि लियौ ओतेक गीला तऽ रहत नहि, तऽ एकरा की करबै, थोड़े पानि धऽ देबै चटनीमे, तऽ ई अहाँके गीला भऽ जायत। जेना मिक्सीमे जेना अहाँ पिसबै, तऽ ओहिमे की हैत, एके बेरमे अहाँ सभकिछु धऽ देबै आ ओहीमे अहाँके कनि पानिओ धऽ देबै। हर चीज, जतेक चीज चटनीमे देबयके रहत, लहसुन, प्याज, मिर्ची, धनिया पत्ता, टमाटर, हर चीज एके बेरमे धऽ देबै आ ओहिमे पानि धऽ देबै। आधा गिलास अंदाज पानि धऽ देबै। नून, हर चीज धऽ देबै ओहिमे, जतेक सामान देबयके रहत। आब हम अहाँके लिट्टीके मसाला तैयारी करै छी। एहिमे हम सत्तू डालै छी। जेना 1 किलो मैदामे अहाँ 1 पाव सत्तू देबै तऽ भऽ जायत। एहिमे नून दै छी। आब आब हम मिरचाइ आ लहसुन जे पीस कऽ रखने छलियै अलगसँ, तऽ ओ हम एहि मसालामे दै छी। सत्तूमे कटोरीमे जे तहन रखने छलियै, तऽ ओकरा पिसलियै, आब ओकरा एहिमे डालै छै। एहिमे लहसुन आ मिरचाइ छै, आओर किछु नहि छै। ओहिमे धनियो पत्ता डालि देबै। आब एकरा मिला दियौ बढ़िआँसँ। आब अहाँके मसाला तैयार भऽ गेल। आब हम अहाँके लिट्टीके तैयारी करै छी, से हम अहाँके देखबै छी। आब हम एहिमे मैदा डालै छी। मैदाके चालि दै छी बढ़िआँसँ। आब एहिमे मैदा हम चालबै। आब हम एहिमे जमाइन दै छी। आब नून देबै। नून हिसाबेसँ देबै, किया मसल्लोमे नून देने रहै छियै, तऽ हिसाबेसँ देबै। मिला देलियै। आब एहिमे रिफाइन दै छियै। एकरा मिला दियौ बढ़िआँसँ। आब एहि मैदामे हम पानि डालै छियै। तऽ पानि एहिमे अहाँ देबै, थोड़े थोड़ेके देबै, सानैत रहबै, देखबै गिल नहि हुए, ओहि हिसाबसँ पानि देबै। आ एहिके कनि हल्का टाइटे सानल करब, ओतेक टाइट नहि जेकि मैदा फाटि जायत, गोली बनेबै तऽ फाटि जायत, ओतेक टाइट नहि, लेकिन तैयो हिसाबसँ सानब। कनि आओर पानि धऽ दै छियै। आब सना गेल आटा। आब एहिमे एहिके आटाके आब एहिमे हम सत्तूवला मसाला भरबै। एना बना लेब आ तखन एहिमे अहाँ भरि देबै मसाला। भरबै कनि कसि कसि कऽ भरबै। हँ, एकरा दबा देबै नीकसँ, जे एहिमे फाटल फाटल नहि हुए। आब देखियौ, एहिमे सभटामे आब सत्तू भरा गेल। आब एकरा हम जेबै छानऽ लए। आब एकरा हम गरम होबऽ दै छियै लोहियाके, तखन एहिमे रिफाइन देबै। आब हम एहिमे रिफाइन दै छियै। आब गरम भऽ गेलै, हम दै छियै एहिमे। आब एहिमे ज्यादा धुआँ नहि फेकऽ देबै एकरा, बेसी खौलेबै नहि, मने हल्का गरम भऽ जायत, एहिमे लिट्टी खसा देबै। नहि तऽ ज्यादा एहिमे धुआँ फेकऽ लागत ने, तहन देबै तऽ एहिमे की हैत, दाना दाना निकलि जायत लिट्टीमे। हँ, आब गैसके आधापर कऽ देबै, नहि तऽ की हैत, ऊपरसँ ओ अहाँके लाल भऽ जायत, अन्दर काँचे रहि जायत, किएकि मोट रहै छै ने, ताहिमे टाइम लगै छै। कम कऽ देबै तऽ धीरे धीरे अहाँके सिद्ध होइत रहत। एकदम कम आँचपर बनेबै। उल्टा देबै। देखियौ, आब बनि गेल, लाल जेना भऽ गेल, तऽ एकरा आब हम उतारै छी। खूब लालो नहि करबै, दै छै एहन लाल कऽ देबै जेकि अहाँके मानि लिअ कड़ा कड़ा लागत, देखलोसँ बुझायत जेकि बनि गेल छै। आब आब एकरा हम निकालि दै छी। हम एक घानी निकालि लेलियै, आब दोसर घानी धऽ दै छियै। आब हम जाइ छी प्याज काटऽ लए। आब हम एहिमे प्याज काटि लै छी। ताबे तक ओम्हर ओ बनि रहल छै, ताबे तऽ हम बीचमे प्याज काटि लै छी। आब ई लिट्टी बनि कऽ तैयार भऽ गेल। आब ई देखियौ कतेक बढ़िआँ बनलैए। अहाँके हम तोड़िओ कऽ देखा दै छी। देखू, कड़ा कड़ा कतेक नीक बनलैए। बहुत टेस्टी लागत खायमे। अहूँसभ बनायब।